अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। पश्चिम बंगालक मुर्शिदाबाद में वक्फ बिलक विरोध में प्रदर्शन भेल। एहि विरोध प्रदर्शन में हिंसा भेल। एहि केर खिलाफ याचिका पर सुप्रीम कोर्ट में सोमदिन सुनवाई भेल। सुप्रीम कोर्ट याचिका के सुधारि कऽ पुनः दायर करय लेल कहलक। झारखंड में सुरक्षा बल सभक द्वारा 8 नक्सली के मारि देलाक बाद केंद्रीय गृह मंत्री अमित शाह सोमदिन कहलनि जे नक्सलवाद के समाप्त करबा लेल हुनक सरकारक प्रतिबद्धता बरकरार अछि। आरजेडी राष्ट्रीय स्तर पर टीम के बढ़बैत 8 प्रवक्ता के मनोनीत कयलक अछि। बीजेपी प्रवक्ता संबित पात्रा राहुल गांधी के अमेरिका में चुनाव आयोग पर देल बयान के कड़ा निंदा कयलनि। ओ पूछलथि जे प्रियंका आ हेमंत सोरेन चुनाव आयोग से समझौता के चुनाव जीतलथि की। बिहार में 49,500 खाली पद भरे लेल सरकारक निर्देश पर मुख्य सचिव कयलनि बैसार। अमेरिकाक उपराष्ट्रपति जे डी वेंस 4 दिनक यात्रा पर काल्हि भारत पहुंचलथि। अक्षरधाम मंदिर में बितेलनि 1 घंटा। जन सुराज पार्टी के प्रशांत किशोर बिहार के नीतीश कुमार सरकार सं जाति आधारित सर्वेक्षण पर श्वेत पत्र जारी करे केर मांग कयलनि। आंदोलनक चेतावनी। 2025 में बिहार विधानसभा के चुनाव लड़ता चिराग पासवान। बीजेपी सांसद निशिकांत दुबे के सुप्रीम कोर्टक संबंध में देल गेल बयानक बाद अवमानना याचिका दायर करबाक मांग पर देशक सबसँ पैघ अदालत कहलक कि एकरा लेल बेंचक अनुमति के जरूरत नहि अछि। 88 बरखक आयु में पोप फ्रांसिसक निधन, लगभग 1.5 अरब कैथोलिक शोक में। दिल्ली एम्स सँ डिस्चार्ज भेला लालू यादव, 19 दिन बाद अस्पताल सँ भेटल छुट्टी। मैथिली साहित्यक एवं सांस्कृतिक समिति मधुबनी के बैसार संपन्न। बाबू वीर कुंवर सिंह केर जयंती पर पटना में पहिल बेर होयत भव्य एयर शो। गूगल के भारतक गलत नक्शा देखावे वाला चीनी ऐप के सरकार हटावे केर देलक आदेश। भारत अमेरिका संग द्विपक्षीय व्यापार समझौता के अंतिम स्वरूप देबाक नजदीक। देशक मौसम में बदलाव आयल अछि। मैदान खास क दिल्ली, एनसीआर, यूपी आ गुजरात में तेज गर्मी आ गर्मी के लहर अछि। पहाड़ी राज्य में बरखा आ बर्फबारी के संभावना अछि। उत्तर प्रदेशक किछु इलाका में हल्का बूंदाबांदी होयत। बिहार आ झारखंड में हल्का सँ मध्यम बरखा आ गरजक संभावना अछि। प्रधानमंत्री के आगामी 24 अप्रैल के झंझारपुर भैरव स्थान में प्रस्तावित कार्यक्रम के सफल बनेबाक लेल एनडीए सब घटक दलक कार्यकर्ताक बैसार केलक। मैथिली साहित्यिक संस्था साहित्य लोकक मासिक रचना गोष्ठी बोकारो में आयोजित। पूर्व विधान पार्षद केलनि पीएम व सीएम केर सभा मे बेसी सँ बेसी उपस्थिति सुनिश्चित करबाक आह्वान। दरभंगा हवाई अड्डा क्षेत्र सँ ओवरहेड तार आ खंभा हटाओल गेल, जल्दिये शुरू होयत राति मे उतरबाक सुविधा। विस्तृत समाचार पढ़य लेल फॉलो करू मैथिल पुनर्जागरण प्रकाश केर वेबसाइट, व्हाट्सएप चैनल, फेसबुक के प्रोफाइल पेज आ समूह एक्स एवं यूट्यूब चैनल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।